नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। अहाँ सब गोटेके स्वागत कऽ रहलहुँ मिथिला ग्लोरीके एकटा सुन्दर सन मैथिली ब्लॉगमे। तऽ आइ हम अहाँ सब गोटेके लऽ कऽ आबि गेल छी, देख लिअ केहन जगह छै। नाम याद आयल गुरु? पता यऽ अहाँ अगर आसपासमे रहै छी तऽ ई छै विरार डैम, जेकि विरार ईस्टमे छै। अहाँ सब गोटेके जे आसपासमे रहैत हब हुनका पता हैत। तऽ चलू इसका वीडियोके हम शुरुआत करै छी माता जानकीके नामके साथ। तऽ प्रेम से कहियौ जय माँ जानकी, जय मिथिला। तऽ अगर हमरासँ अहाँ पूछी कि एतऽ एबै केना, तऽ अहाँके हम बता दी, अहाँ जतऽ कतऽ भी रहै छी ओतऽसँ अहाँके छै विरारके लेल वेस्टर्न लाइनके ट्रेन पकड़ऽ पड़त, किएकि विरार लास्ट स्टेशन छियै एकर। आओर विरारमे उतरलाके बाद अहाँके छै ने ईस्टके लेल ओतऽसँ ऑटो चलै छै, शेयरिंग ऑटो, चाहे बस पकड़ि लिअ। बस अहाँके मुश्किलसँ 12 सँ 15 रुपैआ लेत आओर एहिठाम विरार जे फूलपाड़ा छै ओहिठाम छोड़ि देत। ओतऽसँ अहाँके वॉकेबल कतेक 1 या 2 मिनट लागै छै, ओतऽसँ अहाँ सामनेसँ आबि सकै छी, तऽ ज्यादा दूर नहि छै। बाँकी ई जे बस्ती देख रहल छी ई विरार कम बिहार एकरा घोषित कऽ देबाक चाही, because एतऽ 90%सँ ज्यादा एतऽ पॉपुलेशन जे छै से बिहारेके छै, स्पेशली अपना मिथिलाके पार्टके छै। आओर जे केओ गोटे भी विरारके आसपास रहै छी ओतऽ अहाँ चाही तऽ अपना बाइकसँ चाहे खुदके पर्सनल व्हीकलसँ सेहो आबि सकै छी, ज्यादा दूर नहि छै ओतऽसँ। आओर अहाँ एतऽ अर्ली मॉर्निंग चाहे जखन कखनो भी दिनमे आबि सकै छी। स्पेशली साँझके तऽ बहुत क्राउड रहै छै, साँझके लोकल वगैरह जे एतऽ आसपासके जे बस्तीवला सब छथिन से सब रहै छथिन। तऽ आओर अगर अहाँ बाहरसँ आबै छी तऽ अहाँसँ रिक्वेस्ट करबै कि अहाँ दिन टाइममे आउ। दिन टाइममे ओतेक अहाँके क्राउड नहि भेटत, देख सकै छी बेसी लोक नहि छै। टूरिस्ट वगैरह सब दिनेके आबै छै, लगभग 6-7 बजेके बाद एनाइ एतऽ चालू कऽ दै छै। तऽ चलू सबसँ पहिले अहाँ सब गोटेके एतुका जे 360 व्यू छै, जे दसो दिशा छै, केहन लागि रहल अइ अहाँके ओ हम पहिले देखाबै छी। देख सकै छी कते सुन्दर दृश्य छै, एकर कोनो डेफिनेशन भेट नहि सकैए हमरा हिसाबसँ, एते सुन्दर एहि जगहके ये सामनेके व्यू यऽ एकर। शायद हमरा हिसाबसँ एकरा नेचर ब्यूटी कहल जाइ छै, प्राकृतिक सौन्दर्य। हमरा हिसाबसँ एकर डेफिनेशन प्राकृतिक सौन्दर्यके इएह जे छै ने उदाहरण हेबाक चाही, किएकि अहाँ सब देख सकै छियै एतऽ कोन चीजके कमी छै। स्पेशली जेना पूरा सप्ताह काज ताज केलाके बाद वीकेंड पर लोकके छै ने सुकूनके जरूरत होइ छै, शान्तिके जरूरत होइ छै, आओर ई ओहिके लेल सबसँ बेस्ट परफेक्ट जगह छै। अहाँ एखन एतऽ सामनेके नजारा देख सकै छियै। कनी देर पहिले एहिपर जते भी पहाड़ देख रहल एहिपर बादल जखन लागि रहल हँ, एहिसँ पहिले ई नहि छलै, जस्ट 5 मिनट पहिले ई नहि छलै, लेकिन एखन देखियौ तुरन्त कते सुन्दर बादलके पहाड़के पूरा ऊपरमे बसेरा भऽ गेलै। एहिके तऽ अहाँ जीवदानीवला पहाड़ सेहो देख सकै छियै, अहूके ऊपर ओनाहिते पूरा बादल भरि गेलै हँ। मतलब एकटा अलगे दृश्य लागि रहलै हँ जकर हम वर्णन नहि कऽ सकै छी। ई चीज से पता यऽ अपने से पिक्चर सबमे देखै छलियै कि एना एना होइ छै, आओर एतऽ रियलिटीमे अहाँ सब देख सकै छी ई चीज। किएकि अहाँ सब छै अगर घुमैके बात करी तऽ घुमै तऽ अहूँ सब हैब, जाइत हेबै कतहु, मतलब एम्हरे क्राउडेड एरियामे जाइत हेबै तऽ बेसी लोक होइत हेतै, पार्क भऽ गेल चाहे होटल भऽ गेल चाहे बीच, इएह सबपर लोक जाइ छै। लेकिन एहन शान्त जगह जे छै ने ई बस सालमे 3-4 महीना आबै छै, आओर ओहोमे छै ने बेसी लोक एहन एहन जगहपर जा नहि पाबै छथिन, चाहे जे बेसी घुमक्कड़ रहै छथिन, चाहे चाहे ब्लॉगर वगैरह भऽ गेल, चाहे जे लोक बैचलर टाइपमे रहै छथिन ओ सब कनी मनी स्टार्टिंगमे चलिओ जाइ छथिन। लेकिन जहाँ एकटा फैमिलीके सङ्गे रहनाइ चालू भऽ जाइ छै, जेना अहाँके फैमिली नमहर भऽ जाइए, तऽ कनी ई ट्रिप सब लोक प्लान करैमे दिक्कत भेल, नहि करै छथिन प्लान। एहन जगहपर गेलहुँ जतऽ सब किछु इजीली अवेलेबल रहै छै, लेकिन एहि सब जगहके छै ने भऽ सकैए कोनो कोनो चीज कमी होइ छै, अहाँके पूरा बेनिफिट नहि भेट सकैए, कनी कनी खाइ पियैमे चाहे रस्ता खराब भेटत। लेकिन ई जे ब्यूटी छै ने एहन एहन जगहपर भेटै छै अहाँके। हम आओर बहुत सारा एहन एहन जगहपर लऽ कऽ जाइवला छी आब, कन्टिन्यूसली अहाँके एहने जगहपर लऽ कऽ जायब जाहिसँ अहाँ देखलाके बाद जे छै ने एकटा अलगे सुकून भेटै छै। ऑल्दो हम छै ने वीडियोमे अहाँके देखा रहलहुँ, हम जे चीज फील कऽ रहलहुँ ने, अहाँ जे एतऽ एबै तऽ अहूँ ओनाहिते फील करबै। आओर अहाँ सब गोटेसँ एकटा रिक्वेस्ट यऽ, विनती यऽ, प्लीज जहन अहाँ एहन एहन जगहपर जाइ छी ने तऽ ई कचरा नहि करियौ। देखै छियै एतेक सुन्दर जगहके अगर अहाँ गन्दा करबै तऽ ई एकर कोनो मीनिंग नहि रहि जाइ छै फेर एतेक सुन्दर एकर भेलाके। ताहि दुआरे एहन एहन जगहके जतेक साफ राखबै ने ततेक बढ़िआँ छै, किएकि ई सब चीज जे छै ने बादमे धीरे धीरे विलुप्त भऽ जेतै अगर अपने सब एखनेसँ एकरा बारेमे ध्यान नहि राखबै तऽ। ई देखियौ ने एतेक सुन्दर जगह लागैए अहाँ सबके एतऽ गन्दा जे हेबाक चाही एतेक? जे केओ भी गोटा आबै छी, ओना हम कतहु भी जाइ छी तऽ हमर इनकेस हम कचरा जे केलहुँ तऽ अपना बैगमे पूरा हम कैरी कऽ के गेलहुँ। अहूँ सब गोटेसँ रिक्वेस्ट यऽ जे भी वीडियो हमर देखलाके बाद अगर इनकेस एतऽ जाइ छी, चाहे पहिलहियोसँ जाइ छी, चीजके ध्यान नहि राखै छी, आगेसँ चीजके ध्यान राखब कि एतऽ कचरा नहि करबै एहन एहन जगहपर। अखन हम डैमके दोसर पार्टमे आबि गेल छी, दोसर भागमे आबि गेल छी। अहाँ सब देख सकै छी अहू कातसँ अखन एहने नजारा छै। एकर चारू तरफ अखन जे छै ने स्पेशली बारिशके टाइममे अहाँ जेबै ने तऽ एहने नजारा भेटत, एहने ग्रीनरी हरा भरा सौंसे अहाँके चारू तरफ देखैके लेल भेटत। तऽ चलू ओहिठाम चलै छी, एतऽ जे छोटका एकटा वाटरफॉल छै, जे झरना छै, से देखैके लेल। तऽ चलू ओ सबसँ पहिले देखै छी, कियाकि एखन 4-5 दिन से छै ने बारिश बंद छै, ताहि दुआरे ओ जे छै ने एखन कनि छोट गिर रहल है, छोट झरना छै। इएह जहन बारिश चालू रहै छै ताहि कालमे, चाहे जहन बारिश चालू भेल तऽ ताहिके 1-2 दिन बाद तक जे छै ने ई बहुत नमहर झरना रहै छै। लेकिन एखन लगभग 1 सप्ताह 10 दिनसँ पानि नहि भऽ रहल है, ताहि दुआरे झरना बहुत छोट भऽ गेल छै। तऽ चलू सबसँ पहिले अहाँ सब गोटेके ओ हम देखबै छी। ई झरना, ई वाटरफॉल देख सकै छी कते छोट छै लेकिन कते सुंदर छै। ई अहाँ देख सकै छी, ई चीज अहाँके देखलाके बाद ई चीज फील कऽ सकै छी। ई सुंदर से अहाँ सब पानि के आवाज सुनि सकै छी, कते एकर प्योर आवाज आबि रहल है। तऽ एहिठाम एलहुँ तऽ हमरा ई सङ्गी एतऽ एकटा भेट गेला। एतऽ अखने पानि पीलक हँ, पानि पीलाके बाद एहिठाम बैसि गेल हँ। एकरो पता छै एहि जगहके इम्पोर्टेंस की छै, एतऽ किया लोक आबै छै, पीसफुल एतऽ बैसैके लेल लोक आबै छै शान्तिसँ। तऽ इहो देखै छै मस्त पानि तानि पी कऽ कते सुन्दर एतऽ आरामसँ सुकूनसँ सुतल छै। सुतल नहि छै, इनफैक्ट बुझियौ सुकून महसूस कऽ रहल है, ओकरा बढ़िआँ लागि रहल है। तऽ मस्त ओहो बैसल छै, जगहके एहि नजाराके जे छै ने ओहो मजा लऽ रहल है, देख सकै छियै। कतऽ भेटत एहन जगह? अगर अहाँके आसपासमे ई जगह यऽ तऽ प्लीज हमरा बताउ, हम ओतऽ आबिकऽ ओतुको वीडियो बनायब। ई हमरा आसपासके छलै ताहि दुआरे हम अहाँ सबके देखा रहल छी। देख सकै छी एतुका नजारा कते सुकूनवर्धक जगह जे कहै छै ने, एतऽ आबिकऽ आत्मा जुड़ा जाइ छै लोकके। और ई वएह वाला पहाड़ छै जाहिपर कि जिवदानी माता छथिन, ओहि साइड से छथिन ओ। और ई जे अहाँ देख रहलियै सामने, ई जे पहाड़ वाला जे पार्ट यऽ, एतै से पूरा जे छै ने वाटरफॉल जे झरना जकरा कहै छै से गिरै छै। बाकी ई नजारा देख सकै छी अहाँ सब। आइ काल्हिके दिनमे पता अइ लोकके इएह चीज सबके एखन स्पेशली जरूरत छै, किएकि एखन अहाँ सबके पता हैत कते क्रूशियल छै, कते यानि कि सब लोक स्ट्रेसमे रहै छथिन, टेंशन चिन्तामे रहै छथिन, कोनो ने कोनो सबके टेंशन चिन्ता रहबे करै छै। तऽ हुनका सब गोटेसँ रिक्वेस्ट करब कि जे भी अगर आसपासमे रहै छी तऽ प्लीज एकबेर एहि जगहपर आबियौ। अहाँके जते भी टेंशन थकान जे चीज यऽ सबटा अहाँके एहि जगहपर एबै, एतऽ 1-2 घंटा टाइम एक्सपेंड करबै, चुपचाप शान्तिपूर्वक अगर एहि जगहपर अहाँ बैसबै ने, अहाँ अपने आप जे छै ने एनर्जेटिक फेरसँ फील करऽ लागबै। आओर जेनाकि बतेलहुँ एतऽ सामने देख सकै छियै जिवदानी पहाड़ छियै। अगर अहाँ जिवदानी माताके दर्शन करऽके लेल आबै छी तऽ ओहिके बाद अहाँ एहि जगहपर आबि सकै छी, किएकि ओकर जस्ट पीछाँमे ई चीज छै, ई जगह छै। ओतऽसँ अहाँ वॉकेबल सेहो आबि सकै छी, ऊपर दऽ कऽ नीचाँ दऽ कऽ जतऽसँ अहाँ आबि सकै छी एहिठाम। एतऽ एगो देख सकै छियै सामने ओ व्हाइट वाला देख रहल, ओहो एकटा जे छै मन्दिर छियै। और ई जे रास्ता एम्हर देख रहलियै अहाँ सब, ई जे ओहि दऽ कऽ छड़ देवाली के दऽ कऽ रास्ता देखा रहल हँ, ओ रास्ता आगे जाके तऽ एकटा बहुत सुन्दर भोला बाबा, पार्वती, गणेश जी सबके मन्दिर छनि। स्पेशली जे अपन शिवरात्रि सबके टाइममे एहिठाम बहुत भीड़ रहै छै, किएकि एतऽ हम गेल छलहुँ एकबेर। बाकी लोकेशन देख सकै छी अहाँ सब। और जे गोटे भी बिरारमे रहैत हय हुनका पता हैत अपना सबके जे प्रमुख पाबनि यऽ जाहिमे से एकटा छठि छै, ओ छठिके लेल कते महत्वपूर्ण छै, किएकि एहिठाम चारू तरफ जते भी जगह देख रहलियै हँ एतऽ पूरा यानि कि छठि मनायल जाइ छै एहिठाम। आओर जे एतऽ आसपासमे हुनका तऽ पते हैत, जिनका नहि पता हैत, एतऽ जहन छठिमे अहाँ एबै तऽ अहाँके लगबे नहि करत कि अहाँ बाहरमे कतहु दोसर मेट्रो सिटीमे अहाँ छठि मना रहलियै। किएकि जेनाकि कहलहुँ अहाँ सबके वीडियोके स्टार्टिंगमे, एतऽ लगभग 90% पॉपुलेशन जे छै अपना बिहारके स्पेशली मिथिला साइडके बेसी छथिन। एतऽ अहाँ एबै तऽ अहाँके पूरा ओ गाँववला फीलिंग आयत छठिमे। ओनाहिते अपना मैथिलीमे सब बात करै छथिन, जेना मैथिलीमे अपना सबके गाँवमे छठि मनायल जाइए तेनाहिते एहिठाम मनायल जाइ छै। वएह गीत नाद लोक खिस्सा पिहानी सबटा एहिठाम चलैत रहै छै। आओर ई देख सकै छी अहाँ सब एतऽ डैमके पानि निकलै वला व्यवस्था कयल गेल छै। जहन डैम ई पूरा भरि जाइ छै तऽ एकरा इएह दऽ कऽ पानिके निकालल जाइ छै। ओना देखै छियै एखन पूरा खाली। जेनाकि अहाँ सबके स्टार्टिंग वीडियोमे बतेलहुँ कि एखन 5-7 दिनसँ एतऽ पानि नहि भऽ रहल अइ, ताहि दुआरे ई चीज अहाँके खाली लागैत हैत। जखन ई भरल रहै छै, जहन पानि होइत रहै छै तऽ इएह दऽ कऽ पूरा पानि एतऽ गिरैत रहै छै। देख सकै छियै गेट खुलल छै एहिठाम आओर ई पूरा पानि इएह दऽ कऽ निकलै छै। आओर इहो पूरा भरल रहै छै, ओहूपर दऽ कऽ पूरा पानि सामनेसँ गिरैत रहै छै। एकटा अलग झरना, एक अलग नजारा एतऽसँ देखैमे लागै छै। लेकिन एते सुन्दर जगहके देख सकै छियै की हाल छै, लोक कते एहिठाम कचरा करै छै, एखनो कते कचरा एहिठाम छै। तऽ जे केओ भी गोटा हमर वीडियो देख रहलहुँ, चाहे आयल छी एतऽ चाहे आयब, तऽ प्लीज ई काज नहि करब। एतऽ अयलाके बाद ई कचरा एतऽ देख रहल छियै फैलल छै, ई नहि करब। अगर अहाँ एकरा साफ नहि करै छियै तऽ प्लीज एतऽ करबो नहि करू। आओर भऽ सकैए जे एकरा साफ करू, एहन जगहके छै ने बहुत जरूरत छै। किएकि अहाँ सब गोटेके पता हैत कि एखन पर्यावरण जे छै ने कते उथल पुथल छै, कतहु कते पानि भऽ रहल अइ, कतहु सूखा छै, कतहु रौदी छै, कतहु किछु छै। तऽ एकर सबके बड़का कारण इएह छै, ई कचरा भऽ गेल, ई गाछ वृक्ष काटनाइ सब इएह सब छै। अगर एते सुन्दर सम्पदा अगर प्राकृतिक अपना सबके देने छै तऽ प्लीज एकरा सुरक्षित कऽ कऽ संजोग कऽ राखियौ। ओना तऽ हम पूरा तैयारी कऽ के आयल छलहुँ कि एतऽ ट्रैकिंग करब पूरा पहाड़ पर पूरा एहि सब चढ़ै वला छलियै, लेकिन स्वेटिंग देख रहल अइ, पसीना चलि रहल अइ एहिठाम, ताहि दुआरे ट्रैकिंग नहि केलहुँ। सोचलहुँ कि जाहि दिन बारिश हेतै ताहि दिन एहिठाम आयब आओर ओहि दिन ट्रैकिंग करब। तऽ आइ जे छै ने एतबी मतलब जे आसपासके एतुका जे ब्यूटी यऽ अहाँके हम देखेलहुँ। तऽ लगभग हम एतऽ 2 घंटा बैसलहुँ आओर 2 घंटा बैसलाके बाद एतऽसँ हम निकलि रहलहुँ हन। तऽ आशा करै छी अहाँ सब गोटेके वीडियो नीक लागल हैत। अगर ई वीडियो नीक लागल तऽ प्लीज हमरा सपोर्ट करू, हमरा मदद करू, हमरा सहयोग करू। हमर चैनलके अहाँ सब गोटे जतेक जतेक शेयर कऽ सकै छी प्लीज शेयर करू, तखने टा छै ने ई चीज फैलतै सौंसे मार्केटमे, सब लग पहुँचतै, तखने सबके पता चलतै कि एकटा मैथिली ब्लॉगर सेहो एलखिन हन। तऽ जतेक वीडियोके लाइक कऽ सकै छी लाइक करू, शेयर करू, कमेंट करू आओर चैनलके सब्सक्राइब करू। आओर अगर अहाँ फेसबुकपर देख रहलहुँ वीडियो तऽ हमर पेजके फॉलो करू, अगर यूट्यूबपर देख रहलहुँ हँ तऽ चैनलके सब्सक्राइब करू। तऽ चलू मिलै छै अगिला वीडियोमे, ताबे तक सब गोटे अपन ख्याल राखू, सेफ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय माता जानकी।